खिची फुनही पड़लै कहिया आ ई सब जे ढहलै तऽ छोड़ि देने है ओहने। घर में आगि लगो बज्जर खसो, जब करती तऽ काजल आ नहीं करती तऽ सब काम ओहने रहती पड़ल। क्या नहीं गेलै हमरा भौजी के रही खाली घूमनाइ पर खानाइ पर सुता, सबटा काम ओहने छोड़ि दै। हम घर करू बहरा करू तेना बुझाइ हमरा देहे नहीं। बौआ जा, ई कथी करै छियै अहाँ? देखै नहि छी कथी करै छी से, अपन जे काम है से करै छी। अहाँके थोड़ा ने काम से मतलब रहैया। काम ताम छोड़ू आ गोर हाथ धू कल पर जाओ आ चलू हमरा संग मार्केट। मार्केट हम केना जाउ अहाँ जरे मार्केट? अहाँके जाइके हो तऽ जाउ अहाँ, हम नहि जेबै। ये चलू ना, अहाँ अपना मन पसंद के एगो दूगो साड़ी बढ़िया बढ़िया लऽ लेब। अहाँके कते बेर कहू कि हम नहि जेबै मार्केट। लड़का हब अहाँके पसंद से तऽ जाउ सामान अपने पसंद से किरऽ, हमरा ओहि सामान तामान से कोनो मतलब नहि हब। देखू भेल गेल काम में बाधा नहीं डालू, शुभ शुभ के होबा दियो, बुझलियै? चलू चुपचाप। जे आदमी हमर जिंदगी बर्बाद करऽ पर उतरि जेतै तकरा जरे जाउ हम शादी के जोड़ा की न, ओहिसँ नीक भौजी अहाँके गोर लागि कऽ कहै छी इन्ही के हवा तऽ जाउ हमरा लागी कफन कीन कऽ लेने आब। एहिसँ बढ़ि कऽ हम अहाँके कुछ नहि कहि सकै छी। ई सब तोहर ड्रामा सुनैत सुनैत हमर कान भागि गेल। चुपचाप चल। भौजी हम कहलू ने चलू। हम नहीं जेबै, जाउ। जेबै ने? नहीं। जेबै कि नहीं जेबै? नहीं जेबै हम। अहाँ हमर नाम घिनबै छै? आँय? कहली हम नहीं जेबै तऽ नहीं जेबै। अहाँ कथी हमर बेइज्जती कराबऽ चाहै छी अहाँ? आँय? भौजी अहाँके अपना इज्जत के कते फिकिर हबा, हमर तऽ पूरा जिंदगी है, हम अपना जिंदगी के बारे में नहीं सोचो, हमरा जिंदगी के कथी है? तोरा जिंदगी के फैसला ने हम करबै, तू ने। हम जे कहबै ने से तोरा करऽ पड़तौ, समझली कि समझली? बात समझ में आबै छौ? अबै छौ कि नहि एकदम? जाबे तोरा जिंदगी के फैसला ने हम करबै, तू ने, बुझली? आ हम जे कहबै ने सेहे होतै, समझ में ये लोग कि नहीं आलो? एकदम कि नहीं आलो? हमर हाथ तू काटे वाला छी के, आँय? छी के? आज तू हमर साथ बाजार नहीं गेलही तऽ आइ तू हमरा हाथ से खून भऽ जेबै, समझ में आलो कि नहीं? गेलू कि नहीं? समझली? हमरो एकटा बात सुन लू भौजी, आज भले हमरा मारि दू काटि दू, लेकिन हम अहाँ जरे नहीं जायब तऽ नहीं जायब, बुझलियै? हमरो एकटा बात सुन लू भौजी, हम भले मरि जायब चाहे कटि जायब, लेकिन अहाँ जरे हम शादी के जोड़ा नहीं जायब कि नहि तऽ नहीं जायब। तू गे हरा शंखनी, तू तऽ माइये जकाँ थुथुर लज्जी करैत रहै छी। हाँ, भौजी, उठ ना, उठ ना, कथी कहै छौ? जबही कि नहि? तू जबही कि नहि? जबही कि नहि? जबही कि नहि? आँय? समझ में तक आबै हम पहिले नहि। हमर बात काटे के कोशिश नहीं कर, हम खून के तोरा आवाज से देम। याद रख ले, नहीं जबही तू त नहीं जो, लेकिन हम शादी के जोड़ा कीन के लाबै असगर के। नहीं हम ई शादी हरगिज नहीं करबे। ऐसा नीक ई शादी करे से बढ़िया हम कतौ फांसी लाग के मर जाब से मंजूर, लेकिन हम ई शादी कहियो नहीं करबे। पोठिया रे पोठिया। हाँ my. रे आ ना निकल के बेटा बहरा। आब तोरा कथी भेलौ? बैठ। कहलियो बेटा। कह my, कथी कहै छै? बेटा रे बड खुशी के दिन है, बड खुश छी आई हम। कैला रोतली लागि गेलो? रे लॉटरी नहीं लगली है बेटा। आइ के my, तू आइ एते खुश छी, कोनो एहन खजाना हाथ लगलो? रे बेटा खजाने बुझी काजल ना। हाँ हाँ। कते सुंदर है, कते व्यवहारिक है नहीं बेटा? हैबे करे ने। हाँ वही लागी तोरा ओकरा जोरे बियाह फिक्स कर देली हुआ। आइ के my, तू बियाह फिक्स कर देली? केकरा पूछ के बियाह तू फिक्स कैली कहता? आइ रे एमे पूछे के कोन बात है, संस्कारी लड़की है, व्यवहारिक है, तो वही लागी कर देली फिक्स। गे my, तू तो बियाह फिक्स कर देली, लेकिन हम नहीं करबो बियाह, तू अपने जाके ओकरा से बियाह कर ले। नहीं करबी तू? नहीं। नहीं करबी? आप कते चोट कही नहीं नहीं नहीं। तब हम जी के कथी करब जब हमर बेटा ने हमर बात माने त जाइ छी मर जाइ। गे my, कत जाइ छी? अभी तक मर जाइ छी। ई बुढ़िया तू है ने? ले अपना हाथ से हमरा फांसी लटका देले। गे my, गे। नहीं जेबै। हमरा मार गे my, गे। गे रुक ना। तोरा जे मर्जी होय तो से तू करिया छोड़। गे नहीं मान, हम बियाह करबे ओकरा से। करबी? हाँ करबे। या तो इका या कहीं के हम बियाह करबे तो तू खुश रहबी ना? हो रे बेटा, हम बड़ खुश रहबू। हमर लक्ष्मीनिया पुतहु हमरा घर में चलि आयत। ए my, तू खुश रहबी लेकिन जिंदगी में ना हम ओकरा साथ कहियो नहीं खुश रहबे। अब तो ओकरे से बियाह करवावे के मनो नहीं तो करबो, माँ खराब कऽ के राख दे। अब आ हमरा बियाह के तैयारी करे पड़तै। कथी करबो, हमरा पास तऽ आओर कोनो रस्तो नहीं है। एकटा बूढ़ बाप है, वो कथी कर सके? ओकरा लगन तऽ कुछो नहीं, हाथ जीत नहीं, ई सब कुछो करबो करते, कुछो कही तऽ सोचे मार बैठे। हमरा वजह से हमर बाबू कते दुख झेले। ऐसा नहीं ककरो घर में जाकर दुख काटू, ऐसा नहीं कम अभी तक नहीं अपन जिंदगी खत्म कर दू। एहन जिंदगी से जीना है, आई दुनिया से हम चल जाब उ नीक रहते। हे भगवान, कथी बिगाड़ ले जियो से तू हमरा एते दुख दै छा? बहुते झेल लेली हम दुख, बहुते सही लेली। आब हमरा दुख सह के शक्ति नहीं रहले। आब हम ओहि दुनिया में नहीं रहबे, हम नहीं जीबे। माय, तू जता जता तम तोरा पास अबै छियो। आब एहि दुनिया में हम नहीं रहबो। काजल, हमरा छोड़ दे, हमरा मारे दे। बेटी सुन ना, ई की कर रहल छी? सुन, हम कर हमरा छोड़ दे। एक बेर तोरा के तू बात नहीं सुनै छी? हैं? तोरा की भऽ गेलै जे तू मारऽ जाइ छी? हैं? बाप अभी तोहर जिंदा हो, कते बेर तोरा समझेबो? बाबू, अरे मरि गेला से सब समस्या सॉल्व नहीं हेतै बेटी। कथी करियो बाबू? तू हिम्मत राख। ना। जाबे हमरा प्राण रहते ने तोरा कहियो तकलीफ नहीं बतबो। कते दिन तू ही हमरा काम देबो से कहत तो तऽ बूढ़ भेलै। हम कते दिन के जिंदगी छ, हम तोरा ऊपर बोझ गेला बानी। अरे बेटी, तू हमर बोझ नहीं छ। हमर बात माना बाबू, हम मर जेबो तऽ हमरो टेंशन तोरा तोरा टेंशन दूर भऽ जेतौ। चुप। बाबू। एक शब्द ने बेटी, कहियो बाप के लागी बोझ नहीं छे, एते बात तू बोझ। बेटी तू चिंता नहीं कर, तोहर दुख के दिन आब गेले। तोहर खातिर हम अब सोच लेने छी। चल, जे तोरा साथ केने है ने ओकरो साथ ओहने करबै। चल बेटी, चल चल निकल। देखै छी, अइ अकेले हम काम करै छी आ ओए महारानी खा कऽ टांग पसारि कऽ बिछौना पर सुतल यऽ। करिते करिते मोर भौजी, ये भौजी। कथी भेल? 500 रुपया दू तऽ हमरा किताब किनऽ के है। ये ओहि दिना तऽ किताब लेने छलै, तऽ आब कटा किताब लेबै? देखू, ओहि दिना नहि दूगो किताब किनऽ के छलै, अहाँ हमरा एकेटा किताब के पैसा देने छल तऽ एकेटा किताब हम कीन कऽ एलियै। हँ, हमरा नहि सिखाबऽ पड़तै अहाँके, अहाँके सब बात बुझै छी हम। किताब काहे किनऽ के? कहू ने, मोबाइल में रिचार्ज खत्म भऽ गेलै तऽ ओहिके भराबऽ के है। नहि पढ़ाबऽ के तऽ नहि पढ़ाउ, झूठो के जे है से है नहि बोलू। मारि खून के जते किताब नहि कीन दै छी तते बाते कनि कहै छी अहाँ। तू जा जाओ, हमरा सिरवा में 1000 रुपया होतै, 500 लऽ ला, 500 छोड़ि देब। होतै, लू जाइ किताब छै। किनै चाहिए। रति बाजार की चलि गेली मार्केटिंग करे ला? दुनू बाप बेटी मिल कऽ कतऽ गेल है से नहि। अंगना में रहतियै, बियाह के माहौल है, सर सफाई करतियै, मर मेहमान सब एतियै, ओकरा सुतै के बैसै के व्यवस्था करतियै, से नहि, दुनू टा बौआइ छै आ सबटा काम हमरा पर छोड़ि देने छै। ओकर फोन चलि गेलै। के है? उठबो नहि करै छै, मोबाइलो हैंग भऽ गेलै। हेलो, कथी बियाह कऽ लेलकै? जो मार चला कनिया। देख, शादी बियाह तऽ भऽ गेलै आ सब दिन तऽ तोरा कनिया कनिया कहै छलियै, आब केना कहिए, की कहिए? आब की कहबै, आब भेलै समधी समधिनी के रिश्ता। ये हाँ। आखिर तऽ। खून जोड़ा गेलै ना। देखियौ समधिनी जी, हमर बेटी सब दिन से दुखे दुख में रहे। अपने से एतबे विनती छै जे हमर बेटी के आँखि में कहियो आंसू नहीं आबऽ देबै आ कोनो भी किस्म के कहियो तकलीफ नहीं देब। हम सब पैसा के नहीं, आदमी के भूखल छी। जी हाँ, देखियौ समधिनी, एगो बात और कहि दै छी अहाँके। हमर जे छै पुतहुआ, ओ 10 रंग के चाल चलते, कुछो कहत ओकर बात में नहीं आब अहाँ। केहन बात बजै छी समधी? यो हमरा पुतोह के रूप में बेटी मिल गेल। भगवान हमरा बेटी तऽ नहीं देलक, लेकिन हम अहाँ के बेटी के अपनो बेटी से बढ़ के मानबै। सिहा आसी अपने से है। आ गे, अतऽ ई भाषण करबे ती घरू जेबे? रे चल ना ना, ते खिसियाइ छी। कनी देर बाबू से बात करे दू ना, घरे तो जाही के है ना। अरे ई जे बजी नहीं तो हमरा झड़की उठी अब। बेटी तोरा देखी खाली हाथ हम बिदागरी कर रहल छी, तोरा हम कुछ नहीं दऽ सकलियो बेटी। बाबू तू सब कैला सोची छा, तू हमरा नीक घर में शादी ब्याह कर दे लगा, नीक घर बर खोज कऽ हमरा ओहिसँ बढ़ि कऽ कुछो नहीं चाहिए। ले बेटी कैला चिंता करै छी समधी, हमरा घर में कुछो के कमी ना है, अहाँ के बेटी रानी बन के रहत रानी। एते समधिनी निमन से रखब। चलू ना वही हने से चल जाए। ओपा ताकैत ताकैत थाकि गेलियै लेकिन नहीं भेटलै। धरती में गड़ गेलै कि आसमान में उड़ि गेलै से नहीं पता। मंदिर गेलियै मंदिरो में नहीं छलै। ई दुनू तुरंत बिला कतऽ गेलै? तहिना हमर टोल समाज में बेइज्जती होता, कोई मुड़ी उठा के नहीं चला देतै ना तो दुनू बाप बेटी के हम की करबै ने से हमही जानै छियै। नाक कटा के धऽ देबै, सबटा हाथ हेतै बुढ़बा के, बुढ़बे ओकरा कपार पर हाथ देने हेतै तऽ ई एहन डिसीजन लेलकै। करत हम अब हमरा कपार से एगो बोझ उतरि गेल, हमर बेटी के घर बसि गेल, अब हमरा एक रुपया के टेंशन नहीं है। अब जे जना हेतै अपन घर में रहते निके सुखे। ए कतऽ गेल रहै? कतऽ जेबै, गेल छलियै अपन बेटी के जिंदगी सवारै ले, बुझली? सबसे पहिले तऽ हमरा ई कहत अपना बेटी के बियाह केकरा साथे करेलखिन? केकरा से केलियै? हाँ पोठिया से केलियै। भले भगवान पाई नहीं देने छै लेकिन एते व्यवहार बना के रखने छै समाज में जे कोई हमरा सहयोग कऽ सकै छै। ओहि बंठा से ओहि सौतीन के हमरा से तऽ दुश्मनी छेबे केलै, ताहि के मौका के फायदा उठेलकै। देखो तोरा लागी उ दुश्मन छै या जे छै, हमरा लागी सबसे नीक छै। अरे हमर बेटी को अपन घर के इज्जत बनेलकै, ऐसे बड़का बात नहीं छै, बुझलक कि नहीं? अहाँके लागी ठीक होत लेकिन हमहूँ जे ककरो बात जमान दऽ देने छलियै उ आदमी हमरा की कहतै? टोल समाज में कोई मुड़ी उठा के हमरा चलऽ देतै? तोरा चला दो आ नहीं चला दो वैसे हमरा की। आज जो तू काजल के लागी नीमन लड़का जो खोजने रहता त आई दिन नहीं एतिए, सबटा के जड़ तू ही छ। आप दुनू बाप बेटी मिलकर हमर बेइज्जती त समाज में कहिए देलखिन। लड़का वाला के गाड़ी में मुड़ी उठा के त हम बजै नहीं सकबै, लेकिन एकटा बात कान खोल के सुन लेत, आब जे हम करबै ना से खाली देखैत चले जे करै छिन की हिनका साथ।